ओ हमरा बेटा के हेतै घर देखी जाइ छी लड़की देखै ले। टिनी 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 टिनी। हमरा बेटा के होतै घर देखी हो जाइ छी लड़की देखै ले। टुनु टुनु टुन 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 टुनु टुनु। अरे लड़की देखै ला सखी, लड़की देखै ला सखी, लड़की देखै ला। अरे हमरा बेटा के होतै घर देखी हो जाइ छी लड़की देखै ला। हमरा बेटा के होतै घर देखी हो जाइ छी लड़की देखै ला। बौआ गुमोत फेर देखा, फेर देखा बाबू, ई कोन प्रधान के प्रधान तू नाम जोड़े छ? आय रे त कथी कहियौ? आय अरे कथी हमर कहियौ? हमर नाम छै चूना लाल। चूना लाल कहा न हमरा? अरे तोरा जे हमरा उ वाला नाम याद पड़ जाय भक दही। भक दही किया? गुमोत बुझलही? हाँ, एक दिन गुमोत गीच लेलिए त ओइ के मतलब कि हमरा प्रधान जोड़ देबा। आय तोर घर देखी हुए ला जा रहल हन। हाँ। बुझलही? ताहि दुआरे जे है कुटुम्ब से जे बढ़िया जगह कोनो चीज पूछतौ, हाँ, त धाई धाई जे बात के जवाब दिहे। हाँ बाबू, पूरा हाँ। बात के जवाब देबै बाबू। हो की सब पूछते लड़की वाला? ओहिमे पूछतौ तोरा बाप के नाम पूछतौ, हाँ, दादा के नाम पूछतौ, हाँ, गांव के नाम पूछतौ, हाँ, कते पढ़ल लिखल छै, हाँ, है ना, काज की करै छै से सब पूछतौ। हम अपन बारे में टैलेंट दिखा देबै, हमरा की की टैलेंट है। की दादा के नाम याद हौ ना? हाँ बाबू, दादा के नाम याद है ना। की नाम हो, की नाम हौ? ए, ए, गछहग्गा। शर्मा कहीं के फेर प्रधान के प्रधान नाम लऽ रहली ही। नहीं दादा, गाछ पर जब तक चढ़ के हो गए नहीं चले तब तक झाड़े नहीं उतरे चले दादा के। दादा ताहि के दुआरे। नाम भेलौ सनगोई दास। सनगोई बुझलही? दास। हाँ, बाबू के नाम भेलौ धरवा। ओ सब बात कही है। गिताइ गिताइ कुटुम जे छै फोन केने छलनि हमरा कि रास्ता पर आबि गेल हन। यौ मंगला बाबा छी, यौ मंगला बौआ। की भेल दीदी? बुझी आइए अहाँ सबके पता या कते दिन से कहै छलियै हन कि हमरा ननद के रिश्ता करबा दिअ, बियाह करबा दिअ। आ जहन जे छै आब हम ई सब बात जे हम चला देलियै आ कहने छलियनि मंगला बौआ बैठू ना के दीदी, बैठू ना, बैठू। कि जे आइ कुटुम आबे वाला छै, आ तैयो देखियौ कोनो व्यवस्था नहि छै। नहि, कका नहि, कतऽ गेलखिन? आबै छथिन, गेलखिन अथी टेगल लाबे लागिन। दूर जाओ, हम नहीं बैसब, हम अपने धर फरायल छी। हमरा फोन केने छलै हन, उ जे घड़ी ने अंगना पहुंचत, बुझलियै? अरे टेबुल आबि गेलखिन हन बाबूजी, बैठू ना। कहली हाँ, आब सब चीज आब व्यवस्था आब केने आब छियै। हाँ, व्यवस्था सब कुछ केने छी। बुझियौ आबि गेल। देखी बा गेलखिन। रखा बाबू टेबुल। यौ बौआ। हाँ। दूर जाओ, कते हमरा अहाँ जे छै परेशान कऽ देली। अरे की कहै छी छौरी चुनमुनिया के लऽ के हम टेंशन में छी। हैं, ओ भिनसर से जिद कर छलै कि जींस पहिरब, जींस पहिरब, आ तब जाके ओकरा सूट सलवार कहाँ गेल गे? नहीं नहीं, नीके तैयारी करिए घर में। सलवार पहिरवा देलियै। ये कहाँ गेलै? संस्कारी होइ छै जे भरल देह के कपड़ा बाहर निकल। रहबाक चाही। नहीं, नहीं, ना। देखियौ सूट सलवार में देखियौ कते नीक कते सुंदर लगै। लागे छै ये चुनमुनिया। आ तब जींस पहिरला मार करे कि भैया हम जींस दूर जाओ, पहिरब, जींस पहिरब। जींसो कोई शोभा के चीज छै? आइ काल्हि के लड़की सब जींस पहिर लै छै लेकिन छौड़ा जकाँ लगैत रहै छै। देख तऽ कते सुंदर संस्कारी लगै छिकै सूट सलवार में। हमरा ओहन अच्छा लागै छलै भाभी। ए आब जे पहिरली से पहिरली, बियाह के बाद नहीं पहिरब। कहली कि सब चीज व्यवस्था केने छियै? सब कुछ व्यवस्था है, ओहि के लिए अहाँ चिंता नहीं करू। जे घड़ी ने पहुंचल हन हमरा फोन केने छलै हन कि अहाँके चौक पर आबि गेलियै। हम कहलियै जे जाइ छी कनि पहिले कहि देबै। आइयो हम तऽ अहाँके गंवारिये ने भेली तऽ पहिले अहाँ तहने ने उ छथिन। हाँ, हाँ, दुनू हाँ। तरफ के हमरा अरे देखे सारा पड़ै। व्यवस्था है, नाश्ता पानी चाय ठंडा सब चीज के व्यवस्था वएह है। हम कहे ला आयल छली हन। हाँ, हाँ, आ कहली दीदी, ये घर में दाई के धोय आबै छै तऽ की कुटुम चलि अतै कम जल्दी। हाँ, आ एगो बात छै। की कहू ना, आउ ना। जाउ, जाउ। कहली कि लड़का के एकटा डिमांड छै। डिमांड छै? हाँ। कोन डिमांड? उ दुनू जे छै एकांती में बात करते बैठ कऽ। नहीं नहीं, केहन बात बजै छियै कन? यौ। एकांती में केना बात करतै कन? लड़की वाला बात है कन, कांच कुमार है कन। यौ उ समय छलै हमरा अहाँके जे माय बाप जे कहै छलै जेना कहै छलै तऽ करै छलै। आइ काल्हिके बुझै छियै ने लड़का लड़कीके कि मानै छै अहाँ कहै छै हमर बहिनके नहि करबै, लेकिन लड़काके छै कि हम पहिले बात विचार करबै तहने जे छै बात आगे बढ़ेबै। बौआ यौ, एतै आब कनी देर ला छोड़ि देबै दुनूके अकेले, अपन बात विचार कऽ लेतै। की कहै छौ बौआ, की कहै छौ? अरे कहै कि लड़का वाला के डिमांड है कि लड़का लड़की अकेले में बात करे ला चाहे है। अकेले में? हाँ। कक्का। ई की बात भेलै? कोनो दिमाग ओहे से ना। देख रहल छी की? अच्छा, अगर ठीक। मैं हम सुनलिए चुनमुनिया के घर देखी है छै त हम दौड़ल एलहुँ। चल अली सिमीदार, निके रह दा, निके रह। आ, नीक आइ रहे, जाउ, नीक रहे। नीक रहे। हाँ, गोर लागै ये छी भाभी। कहली कि अहाँके अपने कोई बहिन के बियाह से एले हन पीछे कोई दिक्कत नहीं कुटुम्ब लागे नहि कोनो दिक्कत नहीं भेल हन। हाँ हाँ तऽ सब चीज तैयारे छै। दाइ घर में अंदर में जो ना झोला बोरा रख बैग उग रख अंदर में तैयारी कर कनी अहाँ टेंशन नहीं लिया। अच्छा ठीक एहन बात है जब लड़का वाला के डिमांड है तो छोड़ देबै दुनू गोटा बतिया लेते। बौआ हम मना करबो से कहि दै छी। बुझलियै तऽ हम सुनू ना। चलै छी बुझलियै? ठीक है जाओ। कहली कि सब चीज के व्यवस्था छै हमहूँ कनि घर देख लै छी ना फेर एतै तऽ पहिले हमरे लग एतै आ साथे हमरा आबे पड़तै। अच्छा ठीक है जाओ जाओ। जाथिन चलै छियै सब चीज। जाओ। राम राम नमस्कार नमस्कार। देखियो देखियो। नमस्कार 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 नमस्कार। बौआ फोन उतर केलखिन छली तऽ हम चट्टे जे छै चलि एलियै। कहलियै कि जे सब चीज मालूमे छै तऽ एबे करथिन ओहे आंगन हम चलि जाइ छी। अगुआ तऽ पहिले आके पहुँचल है का किए बिना सीढ़ी से। नीके रहू नीके रहू नीके रहू। आहा, नीके रहू नीके रहू। समधी साहब नमस्कार। नमस्कार सोय साहब। अहीं के नाम है झोना लाल जी? हाँ, हमरे नाम छै। बैठू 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 बैठू। आहो बैसू ना आहो बैसू बैसू। बस बस बाबू बैसा ना। आहा देखी ना बौआ कनी पैर तैर देखी ना। अच्छा कनी, देखै कनी। छियै देखै छियै देखै छियै। रौ देह अरे रहल छै। अपने के बचिया के बारे में जे बिना जी हमरा कहलखुन हाँ तखने बुझियौ कि अहाँ कहि देलियै आ रिश्ता फाइनल भऽ जेतै। तऽ और बढ़िया बात छै फाइनल भऽ जेतै। हम जे छै हिनको बेटी के लिए नीक कहलखिन कि हमरा लड़का नीक बढ़िया मिले तऽ हमरा नजर में हिनकर बेटा गिर गेलन आ हिनकर बेटा तऽ कते बढ़िया छन सब चीज हुनर लिअ बाबूजी। आ पुतोहो तेहने दऽ रहलियन हन एकदम सर्वगुण संपन्न हर चीज के लिए। जा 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 अखनी नोच नाच नहि करियौ। अखनी कथी ला ठुनकबै छी अभी तऽ रिश्ता फाइनलो नहि भेलै हन। अरे ओना इसो जेबै अहाँ बाजार में फल फ्रूट कनी खरीदै ठंडा सब कऽ लिअ ने कनी। पानि पियो। तब पियै छी ठंडा पियै छी। स्प्राइट ओना गरम इसो भऽ रहल बाजार में जे जेबै फल फ्रूट खरीदै ले तऽ फल के गीजे नहि दै है का बुझलियै अपने से उठा कऽ दे। ताहि दुआरे हमर बेटा अखनी बुझियौ फले नहि तकरा जे जहाँ तहाँ से नोच पटक नहि करियौ। झूना लाल बाबू। हाँ हाँ। यो अपने एते छोट किया भऽ गेलियै? यौ अहे जते हम लम्बा छलियै। हाँ। की कहू झाड़ा फिरऽ गेल छलहुँ ने कलकतिया के ठहरि गिर गेलै तें हम एना भऽ आहि रे तोरी। हाँ बाप रे तब ताहि बचि दुआरे छोट भऽ गेलखिन बचि गेलखिन झूनालाल कक्का नहि तऽ बुझियौ लेकिन एहनो भऽ कऽ तऽ जी गेलखिन। अच्छा पानि पिउ पानि पिउ अहाँ पिउ ने लिउ ने अहाँ लिउ ने। हाँ दीदी पिउ ना अहाँ स्प्राइट होई के ठंडा से है कनी ठंडा स्प्राइट है पिउ गरम भऽ जेतै। हमरा तऽ बुझियौ कि ना, जहन बिना कहै श्री छी जे तऽ कहलखुन हाँ तखने बुझलियै कि जब जे बिना श्री जब देखे लेलखुन तऽ बाते खत्म बुझियौ। आइ तैयो हम लड़की के देखबे टा करब बुझलियै। एहि लए कोनो छै देख सकै छी आ जे पुछबै से पूछि सकै छी। जाउ ना दाइ के लऽ के आउ ने देखथिन। ठीक है बाबू की बात है की बात है? अगुआ से पूछक ना जे बात कहने छलक उ बात फाइनल कऽ के रखने है तऽ सब बात होतै ना सब बात होतै। पूछलक ना। ए, की भेल? बस। बिना श्री जी। हाँ अपने के जे कहने रही डिमांड में कि लड़का लड़की जे है अलग में जाकर बतियेते से बात फाइनल केन छियै? हाँ ई बात हम पहले बता देलिए छै। है ना? अहाँ ओहि सब ला टेंशन किया लै छी? यह बात हमर बेटा कहि रहल है तखनी से। हाँ की बात है कोनो बात के दिक्कत? नहीं, नहीं, कोनो चाय बात के बनि रहल है दिक्कत, चाय कोनो बात के व्यवस्था, चाय सबके व्यवस्था। पानी के छोड़ू व्यवस्था। लड़की बजा, अब दाय। लड़की के बजा। हाँ हाँ लड़की के ड्रेस के दाय। चलो। हेलो हेलो। हाँ अखने कहलियो नहीं एबो राजेश। दाय फोन कटला जल्दी बजा लड़की के बजाओ। हाय हरदम सोने सब गप करैत रहै बाबू, छी। रुका ना। कथी हम रुकिए? राजेश, अभी सीधे रखै फोन छी। फाड़ देबो हम तोरा। ठीक है ठीक है। आ तोरे हम देख आइए फोन से एको बतियाइ। ला शर्म नहीं होयो ला शर्म नहीं होयो हरदम बतियाइ। ला शर्म नहीं होयो। आइ तोरे घर देखियो त केकरा से बतियाइ छी केकरा से बतियाइ छी? छोड़ मोबाइल। सजा से मोबाइल मोबाइल। बड़का लल सामने आइए ने हेलो हेलो कर। लाओ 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 ला जल्दी टाइम बहुत भऽ गेलै। अच्छा ये आबे आबे प्रणाम कर सबके प्रणाम ससुर कर। है गोर लगे। खुशी रहो। सबके छोटा बड़ा सबको गोर लगे। हाँ भऽ गेलै टेबल इधर कर। भऽ गेलै। अब हो गेलै आब दुनू तरफ से हम हमरा जे छै गोर लगाबैत रह। भौजी के गोर लाग। अरे यह लड़की भेलै। हाँ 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 बुझियौ यौ झुआनर बाबू। हाँ, ई तऽ अहीं के जे है साइज के मुताबिक है अहाँ के बेटी। हो के ढोढ़ाई बाप तब ई कते गो अहाँ के लड़का? हटा ना बाबू। हमर बेटा तऽ बुझा गहन मारू है का बुझलियै गहन लागल रहै ताहि समय में हमर कनिया बच्चा दऽ देलकै ताहि दुआरे एते एगो छोट भऽ गेलै। केहन बात कहै छथिन जोड़ी देखथिन ने दुनू के कते सुंदर छै राम आ लक्ष्मण से तऽ राम मैचिंग सीता कऽ रहल के है तरह दुनू के लगै। जोड़ी मैचिंग देखियौ कऽ रहल है। ढोढ़ाई बाबू जे पूछे के है से पूछ सकै छी सामने में। नाम गाम पता जे पूछे के है से पूछ लियौ। है फड़फड़ा की छै हट यहाँ पूछे दे। की नाम भेल बुच्ची? चुनमुनिया कुमारी। चुनमुनिया कुमारी। हाँ। बाबू के की नाम भेल? झूनालाल। झुनालाल। आ दादा के? टूनालाल। कथी? टूनालाल। टूनालाल। टुन्ना लाल भेलै। लेकिन टनाटन बाजि रहल है। बाजै मे कमी नहि छै। अरे लड़की तऽ बुझियौ एक नंबर के संस्कारी व्यवहारिक अरे पारिवारिक। तें दुआरे नाम हिनके बेटा के लिए जे छै चुनलियै कि नीक पुतौह दऽ रहल यऽ, नहीं हिनका कहियो अच्छा। मौका नहि मिलतन कहे के। एक पौआ आटा में कै लोटा पानी देबै? सैंत कलिया। एक लोटा। एक लोटा बुझियौ। ए एक पौआ आटा में लोटा पानि जे धऽ देबै तऽ सतुआ बनि जेतै का। यौ ढोलाई बाबू, पकाबै के रहतै रोटी तऽ पुआ पाकि जेतै। है पुआ किया पकतै? आरो पानी बहि जेतै ना, जे आटा बचतै तकरा सानि देतै, पानी बहि जेतै। हाँ। यौ सरकार, अहूँ पढ़ल छी कि हमहूँ पढ़ल लिखल छी का? आँय? आ की भऽ जेतै? ठोकि बना से तऽ कोन रोटी काज भात करै बड़ा छियै, निमन ठोकि बना बना कऽ। लै छै हमर अरे ननद। कहियो खाना जे पीना छै मे दिक्कत नहि। मलपुए खा लेथिन ना। हाँ। टमाटर के चटनी में नीमक देबै कि नहि देबै? हाँ। आँय? हाँ। चलू आ ठीके है का। अरे एते बात की पूछै छी, जोड़ी देखियौ दुनू गोटा के सामने में, जेना बुझाय कि राम सीता के जोड़ी है। खड़ा हो दे, खड़ा हो, खड़ा हो, हाँ खड़ा हो। खड़ा किया कऽ देलियै? पहिले हम पहिले देखबै तब ना। 1 2 3 4 5 6 7 8 9 10। यौ ढोनाइ बाबू, ई की गिनै करै छियै छियै यौ ढोनाइ बाबू, आँय? यौ? अंगुरी गिनै छियै, अंगुरी गिनै ला एलियै कि लड़की देखे ला एलियै? आँय? आँय? चुप रहू अहाँ सब, चुप रहू। अखनो हमरा जाय दूरा पर जाय अखत को भुल्ली भैंसी बान्हल है। आँय? आ भैंसिया के हमसे धंधा पानी करै छी का? कते भैंसी आबै है, कते जाय है, कोन दोतल है, बिना दोतल कोन है, कोन गाभिन है, हाँ, सही कोन बात। बिना बाहल है। तऽ यहाँ सबके महींस खरीदे ला एलियै हन, महींस देखे ला एलियै कि लड़की देखे ला एलियै? लड़किए देखे ला एलियै ना, तो चना लड़की बुरा के किया गिनै देखबै ने हम। आँय? ओ छोड़थिन आ पीछा वाला बात सब। उनी उनी देखो। अरे देखा दियौ देखा ना दे। दादा। देखा दी ना, देखा दी ना, कोनो 20 गो अंगुरी नहि होतै। ठीक, आब कनि उतार के कनि चला के देखा। हटि जइयौ ना अपना बाबू, हटि आ जाउ तब ना। पर उ जे है, है ना, आ त कमर पर हाथ दिया है ना, आ कहियो झीमी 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 आ जा आ जा आ जा। कर ना दाइ के, कर ना, शरमाइ छै कथी लए? शरमाइ के बात नहि। अरे हम कमर के लचक देख रहली हन, देखा दियौ जे कते रत रत कऽ रहल छी। हाँ। चल ओना तो देखा हम दी। वीडियो पर दाल नाच भात। कऽ लै छियै तऽ दाल दुनू भात प्राणी दियौ। साथे ए, नाचब। से सबमे कमी नहि छनि, हर रील चीज वीडियो कऽ बनायब देखा दुनू देतनि। प्राणी। चल। कही। झिमी झिमी आजा आजा। ओतऽ से कहिते आइयौ। फेर से आओ, फेर से डोल। झिमी झिमी हाँ। आजा आजा। देखलियै? बाबू ठीक है, झिमी ठीक है, झिमी ठीक है। आजा आजा भऽ जाइ है कहल। बउआ, आँय। अब जो एकांती में दोनों आदमी बतिया ले, आ जैसा बात सिखा देले सबटा बात पूछी हैं। ठीक है बाबू, आजा। अब देखो लड़का लड़की एक साथ बतिये तो 1 घंटा बगल में जाकर, कोई बात है ना? नहीं छै। किया कि बगल बात में भेले बतियेतै। पहिले से। हाँ, उ तऽ हम कहि जाबो। देने छी। यौ समझ ई की बाजि रहल छै? 1 घंटा बतियेतै जाओ। साथ में, सामने में बतियाउ ने जे बतियाइके छै से। यौ सरकार जी, अगुआ जी, अगुआ जी देखथिन, देखथिन की कहै रहल बाबूजी छथिन। केहन बात बाजै छथिन, पहिले ने हम बता देने छलियनि। बात भेल है, आ बात ई भेल है। थोड़े छै, जब बात डिमांड पहिले रिश्ता केने मिल छियै। रहलै है तऽ दिल से दिल मिलबाक चाही ना। वएह ना। हाँ, जाओ बात ठीक करू। छै, नहीं तो सब बात तऽ हमर बाबू आ पूछे दिल नहीं से छै। दिल रहे, अब जिंदगी सब भर आदमी के रखबै सामने हम में तऽ हम नहीं ने बढ़िया जकाँ ई देखबै। सब जे बात करथिन से उ रूम देखा दियौ ना। अरे रूम कोन देखेबै, अपने वाला रूम में ढुका दियौ ने दुनू गोटा के। अपन रूम अथी के निपले उपले नहि छी निमन से। तऽ नीपल कोनो भगवान बैठते घर में जे नीपल पोतल ई तऽ है। कर कुटुम में की कहतै, नहि नहि माने के बगल नहि। वाला रूम ठीक। बड़ सुंदर या, ओही अच्छा, रूम में ठीक लऽ है। जइयौ या ने। वीडियो में तऽ जरना धैने जा छै। बौआ, जो, जो। कोई बात नहीं, रहा दी जाने। चल चल, दाइ, अहाँके कोन जो, सुविधा बुझाइए? जरन वाला घर में चलि जो। दाइ, जइयौ ना। ई कनिया जे छै से आरो जा, अहाँ साथे रहबै, अहाँ दुनू के बाहरे अकेले नहि रहबै। छोड़बै। आओ। जाओ। बाहरे रहबै, ओने घुसि जेबै। जरना वाला घर है। हाँ, जरना वाला घर, एही में जरना काठी रखै छी। हियाँ पर बैठ जाओ, पाँव अपना लगा पर सब जे छै अते पर बैसू, निकलते तऽ बात फाइनल भऽ जेतै ना। अहाँ दुनू के बात करू। कते दिन से जे छै बड़ सुंदर जोड़ी। बाबूजी कहै छलखिन जे हमरा बेटी के लिए रिश्ता रहू, लेकिन देखियौ जोड़ी कते सुंदर छै, बड़ राम सुंदर सीता के तरह छै। यौ समय। हाँ, की कहू ने? कहलहुँ की, हाँ। जब तक लड़का लड़की बतिया रहले हन, हाँ। तक दू आदमी चलू ना मूड बना लै छी का। चलू ने, ओहि सबके कमी छै यौ, हर चीज मिलै छै यौ। चलू बाबू पछुएते चलू। पछुएते। बाबू, हाँ। तो चौक पर ल जा, देखो स्प्राइट गिरा देखो, चौक पर ल जा। आ बाबूजी के हाँ, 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 चल, हाँ, चल, हाँ, चल, चल, जाओ जाओ जाओ, चल, चलू सामने चल। आओ। से कहे आब दीदी अब अपन बतियत ताल चलू ना अपना संगे अपन चलू। हाँ ठीक है छोड़ि कनिया दियौ लड़का लड़की के अहाँ ये सब अपन कनिया खाना पीना में लागि जाओ तुझे देखा तो ये जाना सनम प्यार होता है दीवाना सनम अब यहाँ से कहाँ जाए हम तेरे बाहों में मर जाए हम की नाम भेल अपने की बतेलु छल ने चुनमुनिया कुमारी ओ से तऽ बुझलियै अहाँ हमरा बाबू लग बतेने छलियै चुनमुनिया कुमारी हमर नाम अहाँके पता यऽ ना हमर नाम भेलै चूनालाल चुनालाल हँ दुनू गोरा के सेम नाम है ना हँ च से चुनमुनिया आ च से चूनालाल देखियौ कुंडली एके मिले है आँय हाँ से तऽ हम मिलै अहाँके पसन्द छी हाँ हमरो अहाँ बड़ पसन्द छी जे बात यऽ अहाँके एके नजरमे हमरा बुझियौ अहाँसँ प्यार भऽ गेल हँ देखती मातर बुझियौ किछु किछु होइ लगल जो अभी बियाह भेल ने केला कुछ कुछ होय लागल एह, की करबै बियाहके बाद जे हेतै से अखन तऽ हम चाहै छी भऽ जाइके चाही लेकिन अखन बाम कसने छी ताहि दुआरे हँ जरनाके घर है तेँ खुट्टी गड़ि जायत ने देहमे ताहि दुआरे एह, कहलहुँ हाँ मोबाइल रखने छियै हाँ आइ कोन छोटका मोबाइल है बटम वाला कि बड़का मोबाइल यऽ बड़का मोबाइल छै टच वाला हाँ तऽ ओहिमे की सब अहाँ देखै छियै ओहिमे हम कथी देखबै फेसबुक चलबै छियै हाँ इंस्टाग्राम हाँ फेसबुक पर कए गो फ्रेंड है अहाँके ज्यादा कहाँ छै 10-15 गो छै बस हाँ ओहिमे छौड़ा या कि छौड़ी सब है लड़का लड़की दुनू छै लड़का लड़की दुनू हाँ कोई हाइयो लिख के भेजे है छोड़ा सब नहि लड़का सब नहि भेजै छै नहि नहि देखियौ हमर अहाँके फेसबुक I D लेके आयत तऽ हमर चुनालाल नामसँ सर्च करबै ने हाँ तऽ अहाँके फेसबुक I D मिल जायत हँ ठीक आ कहलहुँ कि अपन नंबर देबै रातिके वीडियो कॉलिंग करब रातिके अहाँ भौजी रहै छै से एहिसँ छोड़ू ने भौजी रहतै तऽ की भऽ गेलै अहाँ नहि हैत तऽ चौकी तरमे घुसिके अहाँ हमरा देखा देब फेस ठीक छै आँय हँ कहलहुँ गाँव घरमे जे बियाह शादी होइ है तऽ बियाह शादीमे जेबो करै छै मटकोर सबमे नाचे उचे लए ना नहि जाइ छियै कहियो नहि कहियो नहि जाइ छी बाबू क्रिया बाबू क्रिया कहै छी हमर क्रिया अहाँ क्रिया हम कहियो नहि जाइ छी कतहु अहाँ किया तऽ देखियौ अक्सर डीजे आर पर जे नाच बियाह शादीमे हैत हँ तऽ छौड़ा सब उचक्का रहे पी खा ले है आ सोझे छौड़िया आरके देहमे रगड़ि रगड़ि के डांस कर हँ तऽ वएह दुआरे हमसब नहि जाइ छी हँ बढ़िआँ केने छी संस्कारी छी लेकिन ई गाल पर की भऽ गेल बर्रे भऽ गेल फुंसी छै यौ ओ बहादुर ना नहि खीर हमरा बढ़िआँ जकाँ निकाल लाबू अपने बहि जेतै आँय अपने बहि जेतै हँ तऽ कहलहुँ कि की इरादा छै बियाहके बाद चलब हनीमून मनबै लए ना अभी ना नहि चलू ने कहलहुँ कि चलू ने होटलमे एकदम बढ़िआँ जकाँ चिकन तन्दूरी खायब नहि आराम से ओते होटल बियाह में के रूम बाद लऽ के बियाह के बाद अभी कुछो नहीं आँय बियाह के बाद एगो चुम्मा दऽ दिअ ने तऽ ना एक एगो एक एगो ना एक एगो ना समझी तू मेरे साथ क्या बोलेगा अरे समझी तू मेरे साथ क्या बोलेगा यौ समझी हमरे पी के हमरे गरियाबै छियौ सीना के टीटिंग बात छी अहाँ आप सीना की हाँ के छी टीटिंग टीटिंग बात। आँय ई दारू के रपर उड़ल है आ कहै छै कि अंग्रेजी दारू है ओ तऽ लाल कलर के होइ छै ई गुड़की छियै गोरकी हाँ यानी अंग्रेजी वाला बोतल के साफ कऽ के एहिमे भरि दै है हाँ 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 बाबू कथी के हल्ला भऽ रहलै देखियौ देखियौ एते कहीं आदमी पी खा के केला कथी नशा शराब में होती तो नाचती जान है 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 नशा शराब है बौके हमरा छोड़ बौके छोड़ी के छोड़ी हमरा गई दैया के दैया अहाँ के बौ भेलै ई? केकर अहाँ के बौ है की पी लेली हन नौटंकी कहै छी लड़की देखे लेन की कथी करे ली हन यौ है हां कहै नहि छै अरे ओ एम्हर- छिमी एम्हर। दाइ कहाँ गेल छिमी दाइ भगवान सीमी दाय ने सीमी दाय हैया है सीमी दाय छिमी दाइ कथी कहै छी? You don't touch me है फेर हमरा छिमी बहिन दाइ की करै छी अहाँ उधर उधर यौ समझी ई की करै छै यौ दारू पी के नौटंकी करे है दारू पी बाबूजी के कहियौ के घर देखी करेला बेटा के एतऽ नौटंकी करे बाबू कते पिया देला तू हाँ? सॉरी। कहाँ पियलियै? एगो पिलकै तऽ एगो हटाले नहि। बेटा के एलखिन हन घर देखी करेला कि अपना बेइज्जत हथिन आ हमरो करबाबै छथिन। आ ओ की महुआ वाला गुलकी दारू पिया कथी रहल है तऽ बाप ई रे। पुतहु लगतन आ कि हिनका समझी नहीं लगतन जे ई मजाक करै छथिन हुनका से ऐ? आ झिमी झिमी आजा आजा, ओ आजा मेरे यार, ओ आजा मेरे यार। बैठू आ चुपचाप अहाँके नशा ले जाए, बैठू कुर्सी पर। सबटा हिनकर गलती छन। ई किया लऽ गेलखिन चौक पर पियावे ला? आँय? कहलकै हम पीयब तऽ की करियै? पिए के बाद होश में नहीं रहै ओ छै। झिमी झिमी झिमी, ओ आजा आजा आजा, आजा ने मेरे यार, ओ जा ने मेरे यार, ओ झिमी झिमी झिमी, आजा आजा आजा, आजा मेरे यार। देखा टेबुल के तोड़ देलकै। झिमी झिमी। टेंट वाला के हम की जवाब दो? टेबुल के तोड़ देलियै हैं? दिमाग में नहि काज करे है के? यो बौआ, आज की कोई नहीं बोलेगा। पिए के बाद कोई नहीं बोलेगा, चुपचाप बैठ। आज मेरा बेटा के घर देखी है। ये लोग पकड़ देली। बैठू। की भेलै दाइ? आ ये दाइ आ चुनमुनिया, की भेल? चक्कर आबै है बने। चक्कर अबैया? चक्कर आबै छै? आरो कथी होइया? भौजी। हाँ। खट्टा मीठा खाय के मन करे। हाय की तऽ भगवान, ई की बाजि रहल है? अइया दीदी कहै छै चक्कर आबैया, खट्टा मीठा खाय के मन करे, आरो? आरो मनो किया ते कथी? ये की भेलै? कथी यहाँ से फुसुर फुसुर बतियाइ छै कोना में? ये- दाइ, की भेलै सिमी के? कहाँ नोकिया छै कहै छै? मनो किया मनो किया या चक्कर अबैया, खट्टा मीठा खाय के मन करैया। बाप रे बा, जे बात के डर छलै से बात भऽ गेलै। ई सार के छोड़बै, छोड़बै नहि एकरा। आए आए आए। की भेलै? की भेलै? छोड़बै नहि एकरा। ओए, क्या हुआ है? छोड़बै नहि। आँय? तोहर बेटा जे है तुरंते दू अथिए कनिके देर में हमरा बहिन के उल्टा सीधा कऽ देलकै। उल्टी करे के मन करे है, खट्टा मीठा खाय के मन करे है। अरे, वो उसको खट्टा मीठा खाने का जब मन है, उसको इमली आन दीजिए, नहीं है तो गोलगप्पा आन दीजिए, और नहीं है तो भूजा बादाम बना के उसको खिलाइए। आए, बाप रे खट्टा मीठा बाप। जा रहा है। ना बेच देलक, बाप रे बाप, दैले सोचै छलहुँ से मोर तो हम मारे तऽ मारे तऽ एकरे मारो, एकरे मारो। अकेले में किया मिले? अकेले में किया मिले? लड़का के लड़का। लड़का में घरे में, घरे में। हाँ, निकाल दे दाइ के। निकाल, घीच के निकाल, निकाल निकाल, घीच। निकलो त, निकलो त। सार के बेटा। यो नहि मारियो नहि, यो खाली ये दाइ। भागा भागा बाबू। अयो रुकू ने यो, अयो कहली सुन ना, भागै छियै ने। अरे रुकू ने। हम नहीं रुका, हम नहीं रुका। छोड़ दियौ। की भेलौ आगे? तोरा साथी एहन काम कऽ देलकौ? कथी कथी ला मारे हैं? कथी ला तू उल्टी करै छलही? चला बाबू, हम नहि बियाह करब। हमरा मुँह में मच्छर पड़ि गेल छलै ने, ओहि से किया छलियै ओते। अरे तोरी बहिनी, मुंह में मच्छर पड़ गेल छौ तें तो उल्टी करै छली। आ देखी, किया ने बोलिए हैया? हम सब कुछ औरे सोच रहलियै। हे हे, रुकू यौ कुटुम। यौ, बियाह करब। नहीं नहीं नहीं। आप कथी, आप कथी? कुर्सी पर। आप कथी? बैसू बैसू बैसू, कथी? बैसू बैसू। हमर कोनो गलतीए नहि छलै, यहाँ सब खाली मारने जाइ छलहुँ, एको बेर पुछबे नहि केलहुँ। बैसू ना। ए छड़ा, चल चल, अच्छा तू की कहै छै? चला। जा जे जा। छै लड़की के मन हो किया ते ओकरा हम किया मच्छर घुसि गेल रहै। हम मच्छर घुसि गेल रहै। हम रिश्ता नहि करब। घुसि गेल रहै। मच्छर पैसा चला। मच्छर छलै पैसा। बुझियौ। की भेलै? बाबू हौ। आँय? एकरा जे मन ओकियाइ छलै, जे मुँह में मच्छर पड़ि गेल छलै तें मन ओकियाइ छलै। अरे, हमरा तू सिखाबै छै? हमरा तू सिखाबै छै रे? हाँ, चौरी कहै का। जकर मन ओकिया रहले हन, बुझियो ओकरा पैदे ल पेट में धिया पुता है। चल चल चल। देखो। हाँ, मेरी हे, सारी- हे, हाँ हाँ हाँ। देखो बात जो है बाबूजी। नहीं ये अरे, फाइनल हो दियो ना रिश्ता के। हम अपना गला में जे है बेटा के घंटी या। में बांध- हे हे हे, देखो कुटुम, हे। अच्छा। निमन छै यौ। यो कुटुम, रुकू ना यो। देखियो देखियो देखियो। या कुटुम यौ। ये रुकू ना यो। या ई मनैयौ ना कुटुम के, मनैयौ ना। देखी देखी। पूरा कौन धरे? एकर केहन एक सखी मामा। एको बेर, एको बेर तो बोलती के त खुशी से कुटुम खटक त नहीं ना भागती के तो क्या? ई सब के सामने में उल्टी करे लगले करके चक्कर दई है कना, खट्टा मीठा खाय के मन करे। एते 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 दिक्कत से जे छै अहाँके बहिन के रिश्ता करवा देली, आ सेहो जे छै रिश्ता पर, सारा रिश्ता पर पानी फेरवा देलक। अब एहिमे हमर दोस्त? एते सुंदर जे छै लड़का मिलल छला, अपने से अपने अहाँ सब हाथ से गवा देली। की जा रहल कहै छी? ना। की कहै छी? रुकू ना, दोसर लड़का कोनो सेट कऽ दियौ नै भेल। ए, एगो अपसेटे नहि भेल आ दोसरा लड़का करै छी, जाउ। हे हे, रुकू ना ये ये। 50 भाजी गो लड़का खोजबै। एकरा जे उल्टी भेलै, मुंह में मच्छर छलै, त हमरा तकैते भौजी मुंह में मच्छर पड़ि गेल। पहिले पहिले मारे लगली हाली हाली। पहिले पहिले मारे लगली। ई है ये हरा शंखनी, हरा शंखनी। हम की हरा शंख ने रहबै ला रहते सब छोरा से हम रहे के शाम में दिल्ली चल जाए। बाप रे बाप।